एक्शन। बधाइया मांगे ननदी की करे हाय हाय हे मलकान देख या है मलकान जी हम मलकान के साई बेटा जुग जुग आय दुआरिये पर बैठल छथिन। की भेल के ना छी ना अहाँ? नानी छाड़ दिया बौआ बेटा भेल हन नचा दै छी। बेटी छी। बेटी या। की भऽ गेलै? की होलै तऽ लक्ष्मी की भेल। भऽ गेलै? लेकिन अहाँ सब पमरिया छियै? हँ पमरिया छियै। ये तऽ पमरिया छी तऽ हमर पमरिया तऽ दोसर छी। अहाँके जे पमरिया रहै से बेचारा नचते नचते। से तऽ अहाँ हमर पमरिया नहि छी, हम हमर पमरिया दोसर छथिन। हुनका पूर्वजे हमरा ओतऽ से नाच आयल है। हम हमेशा कहैत रहै छियै हुनका सबके। तऽ ओ जे हमरा हाट बाजारमे भेंट होइ छथिन तऽ हुनकर कहै छी खानदाने हमरा ओतऽ पमरिया नाच आयल छै। भेंट होइ छथिन तऽ हमरा कहलखिन जे एहि बेर देखब अहाँके बेटीके सेहनता लागल तऽ बेटी होबे टा करत। ई छौड़ा हमर ई 12 साल के भेल जाइ छी। के? अहींके बेटा है। बड़का जेठका हमर इएह दुनू छी। अहींके बेटा छी। आ तकरा पर से छौड़ी भेलैया। आ एकरा 7 साल बाद से ई छौड़ा भेलै। आ एकरा 6 साल पूरा वाला छी, 6 साल में ई ढुकलै। हाँ। 5 साल पूर के 6 में ढुकलै आ की छौड़ी निकलि गेलै। अच्छा, निकलि गेलै। हाँ। बुझली? आ उ कहलखिन कि हम नाचे आयब। हमर घर वाला विदेश खातिर कोनो चीज के कमी ना। कोनो चीज के ना नाच कमी दै छी। है तऽ हमर घर गिरत उ छथिन तऽ अहाँ केना नाच? देखिए। हम हुनकर घर गिरतियै, उ हमर पमरिया छथिन। जा। हाय, कोन है किया छी हमरा अंगना के? मलिकान। हाँ। दुख तऽ हमरो होइ है। देख। हाँ? गे माय के सर्दी हो गेल। अहाँके जे पमरिया रहा बेचारा कते नीक आदमी रहथिन। नीक छी तऽ छी, ओकर बाबो नीक, ओकर बापो नीक, ओकर बाबो पेट फुला नीक, ओकर बापो ढेर फुला नीक, आ इहो पेटहा नीक। मलिकान नीक छलखिन लेकिन आब नीक नहि छथिन। जा, की भेलै हुनका? पैरालाइसिस मार देलकै? नहि मलिकान, बात जरा ई से छै, ओहि टोला में बाबू साहेब हियाँ बेटा भेलै, बुझलियै? हाँ। बेटा जे भेलै से हाँ। गेलै बेचारा नाचे, ओकरे गिरहत रहै जेना अहाँ छियै। हाँ। नाचे गेलै, नाच गान के बहुते सामान मिलै, गिरबे सोना खसबे चांदी। एम्हर आन रे। बुझलियै? हाँ। उ ले के बेचारा जाइत रहै, सोना चांदी तते मिललै। हाँ। पैदल ओकरा मुझे एते सामान मिललै जे उ पैदल जा नहि सकलै। कहलकै कि बेचारा एगो रिक्शा भाड़ा कऽ लेलकै। रिक्शा? हाँ। हाँ, तऽ बेसी सामान रहल होतै तऽ रिक्शा भाड़ा हाँ, कऽ लेलकै। रिक्शा भाड़ा कऽ लेलकै। हाँ। आ रिक्शा भाड़ा जे कहलकै मालिकान। गाँव छोड़ के चलि गेलखिन? ना। हाँ। सुनलहुँ ने, गाँव छोड़ के क्यों उ रिक्शा भाड़ा जे कहलखिन से उ रिक्शा वाला वहाँ के पोता बूढ़ था हुआ। हाँ। ओकरा से रिक्शे नहीं घिंचाए, रिक्शे नहीं घिंचाए मालिकान। उ बोलबा ले ले गेलै, ले ले गेलै, एगो नाली में रोड कात में गिरा देलकै। अब उ अहाँके पेट फुटला जे पमर गया। हाँ। चट्टान पटान भैंसा नहीं तो पड़ल बब बब चिल्ला। सुकुर से मलकान ओहि गाम से हम अपन गिरहत से बधाइया लेके अबैत रही। आहा। हाँ। एकटा पमरिया के हेल्प करेला दोसर पमरिया भेट ना, गेल। हम समात नहीं तो आह आह चिल्लाय, लेकिन कोई नहीं लग में रिक्शा वाला के दांती लागल। हाँ। तो हम मलकान गेलियै उठाबे। हाँ। हाँ, उठाबे जे गेलियै से हमरा सब बात कहलक, कहलकै आब हम न रहब। हम कहलियै किया नहि रहब? के छी देखी ना कहीं, आ गेट नहीं खोली है, पमरिया उमरिया के देखे छी तऽ अंगना में भीड़ उड़ लगा दे, देख के चली जो। आ से मलकान उ रिक्शा के चक्का, हाँ। उ ढीर फुला पमरिया के हाथ रोशनी पर पड़लै, दबाक से पड़ल निकलि। गे my गे, हमर पमरिया मरि गेलै। हाँ, मरि गेलै। ये ओते देर से सत्यनारायण भगवान के कथा घुमा फिरा के कहै छलियै, आँय? ओतबे ने। सीधे न कहले रही कि अहाँके पमरिया आब नहि रहल। सीधे के देखियौ। तऽ विश्वास नहि केना करतियै। कहबै सीधे? हम इंतजारे में छलियै जे हमर पेट फुल्ला कहै छी पमरिया अइतियै। आ छौरी जे भेलैया, आशा लागल छलियै बेचारा के नाच जैतियै, से मरि गेलै। ने ओहे ने हमरा कहलक जे तोरा हम रिक्स देखियौ जे हमर जजमान में ई गाँव तोहे नचिहे। अहाँ के? नहि बेचारा मरत, एक दू गो छौड़ा भेल हम अयली। आँय? फुल्ले पमरिया। हाँ। बेचारा मरि गेलै। लेकिन मरतो काल तक पुण्य के काज कऽ के गेलखिन। बड़ नीक लोग हमर पमरिया। हाँ। हमर घर वाला ओतऽ से फोन करथिन पमरिया नचैहे तऽ खूब नीक जकाँ गिल से खियैहे पियैहे आ दियही लियहे। हाँ, से तऽ है। देखियौ केहन समाचार सुना ओ दे। बाबू साहेब के नचलखिन, ओते सामान मिललै। आ रिक्शे उलटि कऽ मरि गेलै। की करबै? सुनू ने। हाँ। आब तऽ हमर पमरिया मरे गेलखिन तऽ की करब आब? अहीं सब कोनो नाच दिक्कत गा नहि, अहाँ नहि नचबाब तऽ हमरा कोनो जरूरी नहि। आब तऽ अहीं हमर भेलियै आब ने हमही पमरिया। के ना। हाँ। हाँ, आ हम अहाँके घिरस भेली। हाँ। नाच दिअ, मानल छी छौरी के कबला छी। अच्छा। नेहाल के है बाप कहने रहे जे पमरिया नचै के छौरी होत। जाय जाउ, जे भेल है से भेल है। आब अहाँके अंगना में मारिया बधैया गाबे तऽ खुशी जेना मोन रखू, हमहूँ आर खुशी जेना। पहिले बुझले रहती जे हमर पमरिया नहीं रहले तऽ दूटा कुत्ता के भोजन करा देने रहती। कुत्ता? नाचली नाचली, जे जरूरत मिलत से दे। गे गे सखी। हाँ। जे तेहन कऽ कऽ मन लचकाही, तेहन कर लहंगा अपन फैलाही। पमरिया मरे गेलै। तेहन कर लहंगा फैलाही तोहर जेकरा एकरा अंगना से जते दुख दारिद्र है सब भाग कर चल जेतै ओहि गाँव में। एकरा तऽ राखि दिअ। हाँ, रख ना, रख ना, ले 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 चल, लहंगा फैलो। की कहै छी दीदी? बधैया मांगे नाना की करे अइली, बधैया मांगे नाना की करे अइली, साया नली साड़ी नया नली, साया नया नाचू नाचू नाचू। साड़ी नया नली, ई बुढ़ा भातार संगे की करे अइली, लमर भातार की करे नचियौ अइली। ना, नचियौ खुशी से। ये बच्चा के लेना कोरा में नचाना दही अंगना में, जते होते डाइनी गोइनी के नजर चल जाते दुआरे। घोड़ा माला घोड़ा माला बाला रे होरी लगा के, घोड़ा माला घोड़ा माला बाला रे होरी लगा के, होरी ला के मम्मी है हे मामाली, होरी ला के मम्मी है हे मामाली, पापा है जितेंद्र होरी लगा के, पापा है जितेंद्र होरी लगा के, घोड़ा माला घोड़ा माला बाला रे होरी लगा के, से घोड़ा माला बाला रे होरी लगा के। से हमर बेटी तकलिए अछि। बुझियौ माने। घुरमल घुरमल बाल नी छी ओकरा। रे हो जाता। आई दुनू छौड़ा के तऽ रहै, बाप रे, ई दुनू छौड़ा तऽ जन्म लै तका चूतरो में केस रहै। ए हो आ जाता। छौड़ी के मांगो पर केस नहीं छी तेल भाई। लगेबै ने तऽ भऽ जेतै। दे छौरी। हाँ, भऽ दे जेतै। के नाचना नीक जेना, हाँ? हाँ, नाचू नाचू, आब तऽ हमर पेट ला पमरिया तोहे चलि गेलखिन। पकड़ अहीं हम सब देखी केना अथी करै छै ई पकड़। बाप रे बाप, सिखाबै छियै से नहि सिखल, हम मरि जेबै तऽ ई नहि नया करब। बहाली भेल छथिन। हाँ। ए नया बहाली भेला से ओ है कि ना आ? ओहिसँ अहाँके की काम यऽ? चल। उ सब प्राइवेट। हाँ। जुग जुग जिया सोला नाम बाबा नामक भाग जागलो लाल लाल होइए कुलबा के दीपक माना में आस जागलो हे मालिका। एगो टमाटर दियौ ने। देखियौ, झमटगर की दियै आ लहकगर की दियै? हमरा तऽ भोरे एक गिलास सतुआ पी कऽ चलली, ओहे पर हमारा अखन तक टिकल छी। कहलियै कि खिचड़ी कैलियै या खाय। ना, नाच गा लेबै कि आरो अंगना है जाय के। खिचड़ी खाय दुआरे थोड़े एलियै। शरबत बना दी? ना। नहीं, नहीं। ना, राति कऽ बच्चा आइने गोइनी डाइनी आडर बडर जे ओमे नजर गुजर लागल सब डाइनी दुआर चल हमरा गए। यहाँ जे पमरिया हमरा नैहरा में अबै छै, बाप रे, माटी के देह से देह फक ले। फक करैया। जुग जुग दिला भगवान भगवती ओतऽ नहि करथिन। नचियौ, घुरमी लागि जेतै। हाँ। हाँ, आ ना घुरमी नहीं लागै छै, एकरा नचायब ना तऽ ई मुतही लागत छुट। बुझली? हाँ। बौआ के। हाँ। हो जाइ है कि के एगो आरो बधैया गा दही आ तकर बाद मन कर दऽ देब ननी छा जबै तऽ सुबह। हमर जे पमरिया छलियै बेचारा पेट फुल्ला से अबै छलै तऽ हमरा अहू बेटा में अहू बेटा में उ कोन गाना एगो गबै? कोन? कोन गाना? कहू ना, हमहूँ गाबै। कनि मनि तऽ हमरो याद है, लेकिन अलमाती के देह गाबऽ के मोन नहीं होय। कहू। हम उठाबै छी, अहाँ धर। अच्छा, गऽ। ठीक। हम छोड़ब अहाँ। आइ तऽ जरूरे गा देबै की ले। हाँ। अरे घोंघराला घोंघराला बाल रे होरी लबा के, घोंघराला घोंघराला बाल रे होरी लबा के, होरी ला के मामी बारी रसीली, होरी ला के मामी बारी रसीली, पापा है रंडी बाज रे होरी लबा के, पापा है रंडी बाज रे होरी लबा के। कहली ने डांड में टीस मारे लागल। देखियौ। याद भऽ गेल छै कियाकि ओकर खानदाने अबै छलै, ई गाना एकदम फेमस छलै। हँ, ताहि दुआरे अहाँके याद भऽ गेल यऽ। अलमाती के हँ। दे छी ने, परसू तऽ छठियारे भेलै, काल कर कुटुम सब गेलै। मलका बुझली। अब हमरा आइ के यहाँ दऽ से दे। चलि। नानी किछु छाव दक्षिणा दऽ दऽ दे। दिअ हमरा सबके। आय। एगो साड़ी देखियौ, बेसी कोना बात है खोलै छी बक्सा जे दै बैठा ना गए के दूगो बेटी पर से एगो बेटा, दूगो बेटा पर से एगो बेटी रे। नीक खुशी के 5 बात किलो चाउर दियौ, दाल दियौ, आलू दियौ, साड़ी दियौ, साया 20 दियौ, किलो बना दियौ। जँ हमर पमरिया मरि गेलै ओकर जते हक छलै सब अहाँके देब। हाँ, नाक वाला दियौ, कान वाला दियौ, किया पायल नहि बिछिया देब? दियौ। छौरी काना लागलै रोल आबि गेलियै यही घर छै आ हम सबके जे ई जे गृहस्थ छै ने बड़ा दिल के साथ से जे मांगे छै से दे दै छै आ टेंशन नहि लियौ तऽ आबि गेलियै घरे में ओकर आ टेंशन नहि लियौ जे हेतै नहि अरे हम सब तऽ यही ठाम में छी तऽ ओतऽ के गीत गाबै छै मालकिनिया के अंगना छै ने हमर मालकिनी में दोसर कोई तऽ नहि आबि गेलै चलू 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 देखै छी चलू तऽ चलू तऽ एक्शन देखियौ कते नचेबै 5000 साड़ी दिअ ने एगो। रे 5000 रुपैआ साड़ी अहाँके देबे करब एक बेर नाच दियौ ना आरो एक बेर आब तऽ हम अपने पमरिया के जोर से थारी धम धम हम देखी लहंगा फरबा। ठीक छै, नाच। एना दिया एना एना बुझले ले आलू तालू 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 नजरियो न लागे हो मोरा बाबुआ को नजरियो न लागे मोरा बाबुआ को न हाँ नाच ले नाच लेंगे नाच लेंगे बाप रे बाप देखिए दोनों का नाच रे दुनू गिरेश नहीं अहाँ कनिको ने अहाँ के दिल में दया आयल जे हमर पमरिया नहीं आयल तऽ एकरा से धोतिया से नचा देली अहाँ कहू तऽ हाँ बाप रे बाप कहू तऽ हम छी के छी रुकू ना हमरा अंगना में पहाड़ टूटल है भूत परे हाँ? खाइले आ ये तू कतऽ चाय हमरा पीने जिंदा छी जिंदा ले छी तऽ केना भूत छै कि सामने में अहाँ के खा ये मार हम सकल छी ये हमरा कहल के यहाँ के पमरिया मर गेल और रिक्शा एक्सीडेंट में रिक्शा चढ़ गेलै जता नचबै ने तते हमरा पेपर डाउन है मर तो तोर बाप के मर तो तोर भतार के तोर से मर तो मर तो तोर साई गे साई मर जेतो गे हां गे मर जेतो गे हां गे तोरा पिलुआ फटतो गे एन्ना एन्ना वाला पिलुआ फटतो गे हमर ड्रेस नहीं लगा चुप रहो आ बीच में बाजू ये सब के हम दिखा दे छी जा जा कमजोर छै हाय हाय कमजोर छी की समझे छी तू हमरा हां मार गेल एकर लड़का के उठा आ तोरा तोरा तो पकड़ के हटा दे ए धा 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 पकड़ के लसा ए ए हमरा हमरा गिरेश हमरा गिरेश हमरा गिरेश हमरा गिरेश हमरा गिरेश नीला तू सब आइ गेली हां कनी और आइ गेली तो नाच दुखिया से लेलक उठा कऽ जा जा आ ना आ ना ए हे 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 एना दे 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 ए हे काट ले दास से बाप बाप रे बाप दास से काट ले के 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 जा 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 ए हे ए हे छोड़ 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 हमरा ए हम जबरदस्त छी हमरा पवरिया के किया मारै छियै हां ई सब ई सब ई सब ओरा पर तो तोरा भेजा पेन भेज तो ए हे ए हे धा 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 ए हे ए देखियो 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 हमरा ए हे छोड़ छोड़ के अभी रे हमरा अंगना में की होला रे रे वाह हाँ ये मां भागो। ए हे अगर आप के लिए दोसर दिन हमर गृहस्थ में आके ये सब मांगते कहू तो ये मां के हम जिंदा छी आ कहै छै कि मर गेलै ओहो रिक्शा मर तो तोर साई गे मर तो तोर बाप गे आ कहलकै कि चुप ना के चुप ना हाँ, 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 चलते ते महाभारत भऽ रहल आँय बाप रे। कहलकै कि रिक्शा उलट गेलै तऽ चक्का लेने शपथ लेलखिन वचन देलखिन हमरा कि हम अपन घिरत अहाँके दऽ रहल छी हम सब कमाइ अयली अहाँके बेटी भेला तऽ घुसि कऽ विदेश कमाइए घरवाला हमरा हमरा खबर भेटल छलै हम तऽ आबे वाला छली अहाँके फरास ओकरा दे कोनो देने जे कहतै बौआ जे अहाँके पमरिया के ई भऽ गेल साँस फेंक देने हेतै ना छै। देखै छी केना नहि मारबै मुँह तऽ ए हे एना एना लगलै आँय? आब बौआ छै छै। बाप रे। बैसू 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 बाप रे बाप है अहाँ सबके तऽ नंबर रहल होत हमर फोन कऽ के अयती ना तऽ हम सब तऽ जानबे करै छी कि तऽ हमर गिरह छै ओ तऽ दोसर जन के के हेतै हेतै? तऽ हम सब तऽ जाके लेबे करब अयती हमरा हाँ। आँय? बताउ तऽ हमरा दुनू बेटा में नचलियै बेटी में नहि नचबै तऽ नाचे ला तऽ आयल छलियै यहाँ तऽ देखलियै कि दोनो दोसर खेला आगे जे मरि गेल तऽ कोनो कंफ्यूज भऽ जेतै की आँय बाप रे चल बाप एक काम करै छी आज तऽ बाप रे बाप कहलखिन जे मर गेलै ताहि दुआरे तऽ हम दो चार के धोतबा के नचैतियै दियो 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 जे देबे के छै दे आब नचा दियौ, सुनू ने नचाउ जाउ। अहाँ हम जान गेली ना कि अहाँ हमर पमरिया जिंदा छी हाँ। हम अहाँके गिरह छी अहाँ काल्हि 3 बजे में पजरा आयब में बुझाइ छै। सुनू ना लात मार देले है। ये मारपीट कर आ कोन ऊपर से जरूरी एतो छलै? दाँत काट लेलकै। 3 बजे अहाँ काल्हि आबू, हमर सासो चलि अयथिन, नैहरा गेल छथिन, भतीजा के बियाह चलिए तऽ गेल छथिन। हाँ। छठियार के काल्हि के चलि गेलखिन। हमर सासो चलि आयल रहथिन, अहाँके मन भर हम सब किछु देब। हमर घरवाला विदेश से आयत, एगो साइकिल अहाँके देब। ठीक छै, तऽ कल आबै छी, चलू। हाँ। हमर पोटली के आ, बुझि गेलियै ने, हमर पमरिया जिंदा छी। हाँ, ठीके छै। एहन हट्टा खट्टा आदमी के बताओ तऽ कनि की मदद का? ठीक कहियो ओकरा ससार लिए। ससार देलियै, अखनी तऽ ओकर कंठ हम दबा दैतियै ने, धर लेल छलियै। उहे ने। बच गेलै। आइ तऽ चलिए जेथिन। आइ तऽ ओकरा सिंगल फेफड़ा के जे छलियै, आइ तऽ ओकरा या तऽ वही रहती या वएह नहि ने। रहती। आ, एहन चल, नहि करऽ ठीक के छै, जाइ चाही। छी, हाँ, कल आबि फेर। ठीक। बाप रे। राखब सब चीज। बिसैरो गेलियै, छौरी के माथा नहि सोहरबा देलियै जे केस जमि जैतियै। कोनो बात नहि छै, केना महाभारत करऽ लगलै से नहि जा। चल चल।